नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन अहमदाबाद से। और एक बेर फेर से नेशनल स्मॉल स्किल इंडस्ट्रीज के मध्य जोन के सेंट्रल जोन के जे छै से डायरेक्टर प्रभात सर एक बेर फेर से जे छै से हमरा संगे छथि। और आइ जे हमसब बैसब तऽ एहिसँ पहिलका जे साक्षात्कार छल तऽ ओ एकटा ओवरऑल साक्षात्कार रहै, लेकिन आइ विशेष कऽ जे छै से मिथिलामे जे छै से रोजगार केना पैदा कयल जाय, या फेर एकरा बिहारके परिप्रेक्ष्यमे या भारतके परिप्रेक्ष्यमे अगर देखिए तऽ स्मॉल इंडस्ट्रीज जे छै जाहिमे लघु कुटीर इत्यादि सब छै, तऽ ओहिमे रोजगारके की सम्भावना छै। और चूँकि एक्सपर्ट छथि ओहिके, सर बहुत बहुत स्वागत छै एक बेर फेरसँ अहाँके मिथिला मिरर। सबसँ प्रथम धन्यवाद ललित जीके और मिथिला मिरर चैनलके जे फेर हमरा ई सौभाग्य प्राप्त भेल जे अपने सबके समक्ष प्रस्तुत होइ और अपन विचार प्रस्तुत करी। जहाँ तक बिहार और मिथिलाके एम्प्लॉयमेंट जेनरेशनसँ सम्बन्धित बात छै, एहिमे हमर ई कहबाक अछि जे आइ जहन कि विश्वमे हर चीजके जे छै से आब विश्वके मुख्य धारासँ जोड़ल गेलै हन, ओतऽ हमसब कमसँ कम बिहार आओर मिथिलामे कतहु हमसब पाछू छूटि गेलहुँ हन। आओर हमर सबके जे जेनरेशन्स अछि, ई जेनरेशन्स मोस्टली अखन तक डिपेंड करैए जे छै से सरकारी जॉब तकैमे। आओर सरकारी जॉबमे बैंकिंग सेक्टर्स होइ, जाहिमे कि सबसँ ज्यादे से नेशनल लेवलपर अगर रेशियो छै बैंकिंग सेक्टरमे रिक्रूटमेंटके तऽ ओ बिहारीके छै। सेकेंड थर्ड एनाही स्टाफ सिलेक्शन कमीशन ई सबमे जते रेलवेज एहि सबमे जतऽ जतऽ छै ओहिमे सब जगह से मैथिल आओर मिथिलाके लोकके सबसँ ज्यादे ओहिमे से रेशियो छै जे अबैए। ओकर कारण ई छै जे शुरूसँ ओकर ई मानसिकता रहै छै जे हमरा पढ़िके आओर कोनो ने कोनो, चाहे ओ क्लरिकल जॉब होइ, क्लास 4के जॉब होइ, क्लास 3के जॉब होइ, क्लास 2के जॉब होइ, क्लास 1के जॉब होइ, जतऽ कि हम अपन एंट्री करी अपन योग्यताके हिसाबसँ। लेकिन आब जे दुनिआँके परिप्रेक्ष्य जे चेंज भेलै हन आओर मुख्य धारामे कतहु कोनो देश, कोनो समाज, कोनो राज्यके विकास तखन तक नहि भऽ सकै छै जखन तक कि हर चीजके बिजनेसके कमर्शियल ढङ्गसँ अगर नहि देखल जाय। आओर कमर्शियलाइजेशंस करैके लेल हर आदमीके अपन औद्योगिक उद्योग औद्योगिक क्रांति की कहै छै जे घर घर किछु किछु उत्पादन हमसब शुरू करी। आइके डेटमे हमर मिथिलाके जतेक बच्चा सब छथि, अगर ओ बॉम्बे जाके, सूरत जाके, दिल्ली जाके या कतहु जतऽ कि उद्योगके भरमा औद्योगिक शहर जकरा कहल जाइ छै ओहिठाम अगर जाके ओ सब काज करै छथि आर अपन श्रमदान दै छथिन, ओहिठमका इंडस्ट्रीके ठाढ़ करै छथिन, तऽ हुनकर बिहारके बच्चाके कंट्रीब्यूशन पर ओहि स्टेट GDP के कंट्रीब्यूशन ओकर ग्रोथ होइ छै। लेकिन हमर बिहार आओर मिथिला ओहिना पाछूके पाछू रहि जाइए। ई एकटा सबसँ बड़का से हमरा सबके एकटा ड्रॉबैक अछि जे हमर सबके बाल बच्चामे ई बात कूटि कूटिके आब भरैके चाही जे आब अहाँ बिजनेस सेगमेंटमे आउ, आब अहाँ इंडस्ट्री ठाढ़ करू, आब अहाँ एहन किछु करू जेकि आबैवला जेनरेशन्सके लेल एकटा जेनेटिक वेमे से एकटा अपॉर्चुनिटी पैदा होइ जाहिमे कि ओ एब्जॉर्ब भऽ सकैत। चूँकि एखन जे जगह पर हमरा सब बैसल छी गुजरात, ई पूरा गुजरात जे छै से कतहु ने कतहु शुरुएसँ एकर मोटिव रहलै, एकर फोकस व्यवसाय दिस रहलै। आइ लगातार जे छै से हर दिन हमरा सब चैनल पर देखाबै छै जे डॉलरके मुकाबले रुपैआ एते खसि पड़लै, एते नीचाँ चलि गेलै, भारतके जे अर्थव्यवस्था छै ओ भऽ सकै छै बड़का क्राइसिस दिस जा रहल छै। एहन तरहक डॉलरसँ हमरा सब रुपैआके मुकाबला तऽ करै छियै, लेकिन फेर कतहु ने कतहु हमरा सब ई चीज बिसरि जाइ छियै जे अमेरिकाके एकटा percentage, most of the percentage जे छै से उद्यमी छै, नहि कि कतहु ओ रोजगार करै छै। देखल जाओ अगर एकरा ग्लोबल आओर विश्वके परिप्रेक्ष्यमे अगर देखल जाय तऽ हम एकेटा बात कहै छी जे जतेक डेवलप्ड कंट्री छै, सबसँ इंडस्ट्रियली डेवलप्ड कंट्रीज मानल जाइ छै साउथ कोरियाके, आओर ओहिके बाद अमेरिका अबै छै, ओहिके बाद जापान अबै छै। जतेक कंट्रीज छै एहि सब कंट्रीजके अगर अहाँ देखबै तऽ एकर मुख्य GDP मे कंट्रीब्यूशंस जे छै से micro small cottage industry, rural इंडस्ट्रीजके जतेक प्रोडक्ट छै से प्रोडक्ट ओ सब घरे घर बनबै छथि आओर ओकरा जे छै से विश्वके बाजारमे ओकर ओ मार्केटिंग होइ छै आओर ओ सब हुनकर इकोनॉमी ग्लोबल लेवल पर अप एंड डाउन होइ छनि। हमर सबके तऽ स्टेट लेवलसँ आगू नहि बढ़ैए, हुनकर सबके विश्व स्तर पर से ग्लोबली लिंक भऽ जाइ छै। अमेरिकामे अगर USA के गप कयल जाय तऽ कोनो यूथके ई सपना नहि रहै छै जे हम कोनो गवर्नमेंट सेक्टरके नौकरीमे जाइ। अहाँके अगर गवर्नमेंट सेक्टरके सबसँ लास्ट प्रायोरिटी छै कि गवर्नमेंट सेक्टरमे केओ जाय, ओहिठाम हर दिन इंटरप्रेन्योर्स निकलै छै आओर एकटा न्यू स्टार्टअप कम्पनी फॉर्म होइ छै। ओहि न्यू स्टार्टअप देखते देखते बड़का जाइंट भऽ जाइ छै, चाहे ओ अहाँके माइक्रोसॉफ्ट होइ, चाहे अहाँके एकटा जे आइ काल्हि ई टैक्सीके बजबैके लेल जे एकटा ओला उबर, ई सब 3 गो दोस्त मिलके जखन एकटा न्यू पास आउट शुरू भेल तखन ई सब जे छै से उबर शुरू भेल। आओर ओ सब एकटा होटलसँ खाना खाके निकलला आ कहलखिन जे इस बात को सोचिए कि हम लोग को घर जाने के लिए यहाँ पर 1.5 घंटे से खड़े हैं आ कोई टैक्सी नहीं मिल रहा है। हुनकर यह विचार और तीनों आदमी मिलके और एकटा जे छै से ऐप डेवलप केला जे आइ कि पूरा विश्वमे और मात्र 4 सालके अन्दरमे ओ जे छै से ग्लोबल लीडर भऽ गेल एहि चीजके, आओर ओकर एतेक उत्थान भेलै, एते अथी भेलै जे एकटा बिग इंडस्ट्रीके रूपमे अथी भऽ गेल। ओतबे नहि, जकरा आइसँ हमरा सब वर्चुअल मे जकरा दलान कहि रहल छी, फेसबुक मार्क जुकरबर्गके किछु एहने कहानी छलैए जे प्रायः सबके घर तक, हर बच्चा तक, हर आदमी तक पहुँच गेलै। एकटा चीज कहल जाय जे हमरा ओहिठाम अचार पचरंगा जे छै कतऽ पहुँच गेलै। हमरा ओहिठाम तरह तरहके अचार बनै छै। हमरा ओहिठाम जे जे एखन मुख्य रूपसँ हम देख रहल छी, जेना मखान भऽ गेल, मिथिला पेन्टिंग भऽ गेल, सिक्की मौनी भऽ गेल, हमरा ओहिठामका जे मलिक सब छथि जे फुलडाली बनबै छथि, जे बाँसके जे कारबार सब छै, तकरा बाद जे माछ उत्पादन छै, पान प्रायः सौँसे बनारसी पान भऽ गेलै, मगही भऽ गेलै, कलकतिया भऽ गेलै, मिथिलाके पानके सेहो डेवलप कयल जा सकैए। मधुमाछी जे छै तकरा संगठित कऽ कऽ हमसब कऽ सकै छी, अदौरी चरौरी इत्यादि इत्यादि। तऽ एहि सब इंडस्ट्रीके जे छै ई अखन तक एकटा हम अहाँके मिथिला मिरर के जे हमर पहिल अंक छल ताहिमे एकटा आर्टिकल अहाँके हम देखेने रही जे पुरुकियासँ गुजिया तक हमर जे थीम छल तकरा केओ आओर हाईजैक कऽ लेलकै। ई कोनो पहिल आओर अन्तिम नहि छै, ई भऽ सकै छै जकरा हमसब छोड़ैत जेबै। लाह अपना ओहिठाम जे मधुबनी दरभंगा सौँसे लाहके काज होइ छै, लेकिन अपना ओहिठाम लाह जे छै से फेमस छै राजस्थान जयपुरके या राजस्थानी लाह। तऽ एहि सब क्षेत्रके जे छै से केना संगठित कयल जाय, जेकि ई कला जे छै से अपना ओहिठाम सबके अबै छै, कि एहि पर कनिक हम बात करऽ चाहब। एहिमे हमर एकेटा कहबाक अछि जे चूँकि माइग्रेशंस जे भऽ रहलै हन अपना ओतऽसँ जतेक बच्चा सबके बाहर, तऽ ओ एकटा सबसँ प्रमुख कारण छै जे ओहिठाम कतुको विकासमे आइ गुजरातमे एकटा लिज्जत पापड़ शुरू भेल, आइके डेटमे ओकर 700 करोड़के बिजनेस छै। एंड ओ लिज्जत पापड़ जे शुरू भेल ओ गृह उद्योगके रूपमे एकटा घरमे से बनेनाइ ओ शुरू केलथि आ ओहिके सङ्गे कोऑपरेटिवके बेसिसके ऊपर जतेक स्त्रीगण छलखिन हँ तिनका जोड़ैत गेलथि और आइके डेटमे ग्लोबल मार्केटमे लिज्जत एकटा ब्रांड नेमके रूपमे उभरलखिन। हमरा सबके मैथिलमे मिथिलामे एहन बड़का संसाधन सब अछि। अहाँ आइ अखन कहलहुँ मखानके बारेमे या पानके बारेमे या माछके बारेमे, आब अहाँ एकटा माछके लिअ, आंध्राके माछ पूरा इंडियाके मार्केटमे मिथिलोमे सब आंध्राके माछ खाइ छथि, लेकिन ओहिठाम जे माछके हिसाब किताब अपना ओहिठाम मैथिलके जे मीट पानके जे माछ होइ छै ओकर कोनो हिसाब किताब ओहिठाम जे छै से हमसब ओकरा एकटा योजनाबद्ध तरीकासँ बाजारमे प्रमोट नहि कऽ सकलहुँ हन, जाहिके चलते जे छै से ओकर हमरा सबके एकटा योजनाबद्ध तरीकासँ चाहे ओ माछ होइ, चाहे ओ आमके अम्मट होइ, आमके अम्मट केरलके अम्मट पूरा विश्वके बाजारमे छा गेल हन, लेकिन हमरा सबके बिहारके मिथिलाके जे अम्मट जे घर घरमे बनैए हमरा सबके आमके सीजनमे, ओहि अम्मटके अगर हमसब एकटा नीक कोऑपरेटिव फॉर्म कऽ के अगर ओकरा हम बाजारमे अगर उतारी अगर मिथिलाके नाते और ओकर इंटरनेशनल स्टैंडर्ड अगर इस्टेब्लिश करी तऽ वएह एकटा मिराकल भऽ जायत और वएह एतेक रोजगार देतै जे पूरा मिथिलाके उद्धार भऽ जेतै। मध्य जोनके बाद जे छै से पूब दिस सेहो अहाँ देखाए लगलहुँ। पश्चिम बंगालके जे छै से कलकत्ताके प्रभार, ताहिके बाद बिहारके जे छै से मतलब एकटा अतिरिक्त प्रभार जे छै से अहाँके देल गेल। तऽ आखिर अहाँ सक्षम छी, अहाँ लग केना लोक आबथि आओर केना जे छै से एकरा प्रमोट कयल जाय? ठीक छै, ई बात तऽ निश्चित छै जे लिज्जत शुरू भेलै, एकरा संगठित जे छै, चूँकि एहिठुनका DNA मे ओ चीज छलैया। हमरा सब जँ एहन तरहक काज करब तऽ उपहास तुरन्ते शुरू भऽ जाइ छै। तऽ एहि उपहासके केना हमरा सब जे छै से ओहिमे बदलियै आओर ओहिमे अहाँसँ की सहायता भेटतै, एकरा कोन तरहे कयल जाय, संगठित रूप दऽ कऽ या फेर कोनो संस्था फॉर्म कऽ कऽ, कनेक जे छै से हम एहिपर चाहब जे प्रकाश दिअ अपने। देखियौ, एकरा जेना मिनिस्ट्री ऑफ MSME के अन्दरमे, ओहिके अम्ब्रेलाके नीचाँमे से 3-4 गो जे छै से ऑर्गेनाइजेशंस छै जे एहि सब चीजके लेल उत्थान आओर ओकर स्थापित करै लेल, कोनो अगर एंटरप्रेन्योर अबै छथि तऽ हुनका केना उद्योग लगायल जाय, केना हुनकर रॉ मटेरियल भेटतनि, कोना हुनकर अथी भेटतनि, तऽ एहिके लेल से अहाँके भारत सरकारके सूक्ष्म मध्यम एवं लघु उद्योगके जे साइट छै, ओहि साइटके ऊपर डिफरेंट स्कीम्स लिस्टेड कयल छै। बहुत सारा चीज जेना उद्योग लगबैके बैंक सिंडिकेशन स्कीमके अंदरमे 45टा बैंकके हमरा सब संगे जोड़ल गेलै हँ राष्ट्रीय लघु उद्योगके निगमके तरफसँ। कोनो बच्चा जहन कॉलेजसँ अबै छै पास कऽ के, ओकरा अगर ई मन होइ छै जे हम ई इंडस्ट्री लगाबी, तऽ ओकरा सिर्फ एकटा एप्लीकेशन दैके होइ छै। ओकरा चाहे ओ क्रेडिट गारंटी फंड ट्रस्ट स्कीमके तरफसँ, PMYGP स्कीमके तरफसँ, जेकि फ्लैगशिप छै अहाँके KVIC के, खादी विलेज इंडस्ट्रीज कमीशनके, ओहिके तरफसँ ओकरा हमसब जे छै से इम्पोर्टेड तऽ इम्पोर्टेड, नहि तऽ डोमेस्टिक मशीन इंस्टॉल करबाके ओहिठाम रॉ मटेरियलके जे जरूरत होइ छै ओ रॉ मटेरियल प्रोक्योरमेंटमे हमसब सहायता करै छियै। एहि आओर ओकर मार्केटिंग विश्वके बाजारमे कतहु हमसब ओकर मार्केटिंग करै छियै ओकर प्रोडक्टके। एहिके लेल सिंगल पॉइंट छै जे अहाँ पोर्टलके ऊपर हर चीजके लिंक देल छै, सिर्फ ओहिपर जाके अहाँके एकटा संस्था कोऑपरेटिव फंडके ओहिठाम अहाँ जे छै से अपनाके पंजीकृत करवा लिअ आओर पंजीकृत करवाके अहाँके ओहिके बाद टोटल अहाँके इन्फॉर्मेशन भेटत। कंसर्न्ड अधिकारीके लिस्टिंग ओहिपर कयल छै जे कोन कोन अधिकारीके सङ्गे अहाँ सम्पर्क करू आओर अहाँके भेटत। ओहिके बावजूद अगर अहाँके कतहु कोनो दिक्कत आओर समस्या होइए तऽ हम हर हमेशा बैसल छी। हमर ईमेल ID लिख लिअ, zgmcentral@nsic.co.in पर अहाँ हमरा मेल करू। पूरा देशमे के तऽ नहि, लेकिन मिथिलाके आओर बिहारके जे केओ बच्चा आगू अबै लए चाहै छथि हमरा एहिपर मेल करैत हम हुनकर संज्ञान लऽ के आओर जे कंसर्न डिपार्टमेंटसँ हम पूरा हेल्प करबनि। बहुत सुन्दर, एहिसँ नीक शायद कोनो बात नहि भऽ सकैए। मिथिला मिरर अहाँ लोकनिके कहि रहल अइ जे अगर अहाँ डायरेक्ट अगर नहि पहुँच सकै छी हिनका तक, बहुत बेसी व्यस्तता रहै छनि, हमरा लिखू, हमर पहुँच अइ हिनका लग, हम बहुत सहज रूपसँ जे छै से पहुँच जाइ छी, तऽ हम एहिके लेल काज करब। आओर सर, हमरा सब इन फ्यूचर जे छै से किछु एंटरप्रेन्योर पर किया नहि संयुक्त रूपसँ जे छै किछु काज हमरा सब करी, ताकि एकटा अवेयरनेस जे छै से समाजके दिए। कारण हर जिन्दगी अपना जिन्दगीसँ एकटा सवाल पूछै छै जे अहाँ आखिर की कऽ कऽ गेलहुँ। कारण हमरा लगैए जे एकटा जर्नलिस्टके रूपमे मिथिलामे हमरा जतेक पहचान भेटबाक छलए भेट गेल, एकटा ब्यूरोक्रेट्सके रूपमे अहाँके जतेक प्रसिद्धि भेटबाक छलए ओ भेट गेल, तऽ फेर किया नहि हम दुनू गोटा एहि समाजके लेल, जीवन क्षण भंगुर छै, अगर हमरा सबके ई जीवन भेटल है तऽ किछु समाजमे किछु एहन तरहक कृत कऽ कऽ जाय, किछु एहन प्लान छै अगिला? जी जी, हमरा सबके तऽ एहिके अन्तर्गत बिहारमे एकटा संगोष्ठियो भेल आओर ओहिके बाद एहिठामका किछु इंडस्ट्रियलिस्टके हम एहि सब चीजके लेल प्रेरित केलियनि जे कि गुजरातके स्टेट GDP के मे कंट्रीब्यूट कऽ रहल छलखिन हँ। हुनका सब सङ्गे काफी हमरा अंतरंगताके बाद हुनका सबके ई प्रेरणा देलियनि जे अहाँ सब बिहार जाउ आओर बिहारमे अपनाके पंजीकृत करवाके आओर जे सक्सेसफुल मॉडल छै एम्प्लॉयमेंट जनरेशनके जे अहाँ गुजरातमे चला रहलियै हन, वएह अहाँ जाके आओर बिहारमे ई मॉडलके रेप्लिकेट करियौ आओर देखियौ जे एकर कतेक एम्प्लॉयमेंट जनरेशन्स होइ छै। अखन हमरा सबके एहिके बारेमे बिहार सरकारसँ हिनका सबके पठाके एकटा बहुत बढ़िआँ से संगोष्ठी भेलनि, जेकि एक नागेन्द्र झाजीके अन्दरमे से काफी लोग सब गेल छलाह हन। ओ एकटा एहिठाम नागेन्द्र झा एकटा सक्सेसफुल इंडस्ट्रियलिस्ट छथि, इनोवेटिव इंजीनियरिंग कंपनी जे गुजरातके छै तकर, लेकिन हुनकर सामाजिक उत्थानके प्रति जे छनि नजरिया, ताहिसँ हमहूँ बड़ा प्रभावित भेलहुँ आओर हुनका हम कहलियनि जे अहाँ ई पूरा टीमके लऽ के ओहिठाम रेप्लिकेट करियौन। आओर बड़ा सौभाग्यवश एहिमे जे छथिन से संजय झाजी, जेकि योजना बिहार योजना आयोगके से योजना परिषदके से मेंबर उपाध्यक्ष छथिन, आओर ओनाहू ओ दरभंगा आओर मधुबनीके जमीनसँ जुड़ल जतेक समस्या छै ताहिमे बड्ड जादे ओ काज कऽ रहल छथिन। तऽ हुनको हम जे छै से सम्पर्क कऽ के हिनका हम जे छै से एहि बातके लेल प्रेरित केलियनि, आ ओ बड़ा एहि बातके पॉजिटिव वेमे कहलखिन नहि नहि हुनका सबके पठा दिअ, आओर ई तऽ बहुत बढ़िआँ चीज छै, अगर एहि तरहके प्रोजेक्ट हमरा सबके एस्टैब्लिश हुए तऽ हम पूरा स्टेटमे एकरा हम करबै आओर हिनका सबके पठायल जाउ। तऽ ओहिके ऊपर काज शुरू भऽ चुकलै हन, आओर हमरा पूर्ण विश्वास अछि जे आबैवला दिनमे से मिथिलाके प्रारूप आओर स्वरूप एहन चेंज हेतै एहि सब प्रोजेक्टके गेलासँ। ई एगो प्रोजेक्टके बात नहि छै, जतऽ गुजरात मॉडलके चर्चा पूरा विश्वमे भऽ रहलै हन, तऽ जे जे प्रोजेक्ट इम्प्लिकेट कऽ के एहिठाम बढ़लै हन वएह प्रोजेक्ट हम ओहिठाम लगा सकै छी, वएह प्रोजेक्टसँ हम कऽ सकै छी। आइके डेटमे हम एकटा बात कहि रहल छी जे KPMG आओर वर्ल्ड बैंक अखन एकटा सर्वे केलकै हन, जे कि 27 जुलाईके प्रकाशित भेलै हन। ओहि सर्वेमे वीमेन इंटरप्रेन्योरके एम्प्लॉयमेंट जेनरेशन सबसँ ज्यादे बिहारमे भेलै हन, जे आइ तक नहि भेल रहै। 2004 से 2014 तक सबसँ लोएस्ट छलै हन अहाँके वीमेन एम्प्लॉयमेंटके जेनरेशन ओहिठामका बिहारके। 2016 में ई सबटा बैरियर क्रॉस कऽ के और सबसँ ज्यादे एम्प्लॉयमेंट जेनरेशन अगर कोनो वीमेन सेक्शंसके भेलै हन कोनो स्टेटके, तऽ ओ बिहारके भेलै हन। तऽ जतेक गृह उद्योग छै ओहि गृह उद्योगमे अगर हम सिर्फ अपन मिथिलाइन सबके अगर हम ओहि एक सूत्रमे बान्हिके आओर ओहिठाम हम अपन प्रोडक्टके तैयार केनाइ शुरू करी, जेकि मिथिलाके बपौती छियै, मखान भेल, पान भेल, अपनेके खजूर भेल, ओहिके सङ्गे जतेक आओर सब चीज अबै छै, एकरा सबके अगर हम एक संशोधित ढङ्गसँ एकरा पैकेज कऽ के अगर हम बाजारमे उतारी तऽ एकर बहुत विस्तृत बाजार छै। आओर हम अहाँके कहै छी जे हर राजस्थानके राजस्थानी चीज विश्वके मार्केटमे भेटै छै, गुजरातके खाखरा फाफड़ा ई सब विश्व बाजारमे उपलब्ध छै, लेकिन हमर मैथिल्सके से विश्व बाजारमे एहन कोनो चीज नहि अछि जेकि ओकरा एकरा हमसब कमर्शियल मार्केटसँ अगर हमसब जोड़ब तऽ एहिमे एम्प्लॉयमेंट जेनरेशन सबसँ ज्यादे हेतै। आओर जे प्रोजेक्ट लऽ के नागेन्द्र जीके अधीनमे ई सब बिहारमे लैंड कऽ रहल हन, ओहिमे बिहार सरकारके बहुत मदद भेट रहलनि हन। ओहि प्रोजेक्टमे हर घरमे हर औरतके हर मिथिलाइनके एतेक ज्यादे हुनका पोटेंशियल्स भेटतनि आओर अपन प्रोडक्ट बनबैके, जेकि जे 3-4 घंटाके टाइम देलाके बाद ओ 4 से 5 हजारके महीना हुनका घर बैसल भेटतनि। किछु नहि, जे ओ सब घरमे काज करै छथि वएह घरमे काज करैके छथि। एकरा सबके जे संस्था छै ओहि संस्था एकरा रिलीजियस पॉइंट ऑफ व्यूसँ बहुत सारा प्रोडक्ट बनबेबै छै, जेकि डिमांड आओर सप्लाई गैप छै ग्लोबल मार्केटमे, ओहिठामसँ हमसब उठाके आओर एकरा मार्केट कऽ सकै छी। तऽ अगर अहाँमे नागेन्द्र झा वाला पोटेंशियल अइ तऽ प्रभात झा जे छै से अहाँके रेफरेंसके रूपमे जे छै से अहाँके नाम लेता, अहाँके सङ्गे काज करता, संजय झा अहाँके रिकमेंड करतथि, बिहार सरकार अहाँके मदद करत। लेकिन ओहिके लेल जे छै से सबसँ पहिले छै जे अहाँमे अपन खूनमे अपन DNA मे बिजनेसवला मॉड्यूल ताकऽ पड़त। फेर एक बेर कहि रहल छी जे एकटा जर्नलिस्टके रूपमे हमरा जतेक अचीवमेंट मिथिलामे भेटबाक चाही छलै भेट गेल, एकटा एंटरप्रेन्योरके रूपमे अपना आपके साबित करबाके, आओर एहन एहन जे नागेन्द्र झा जे जतऽ कतहु रहथिन तऽ तकरा खोजबाक तकरा तकबाक लेल मिथिला मिरर सतत तैयार छै। अगर अहाँमे पोटेंशियल अइ तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब सङ्ग मिलिकऽ काज करबे करब। सर, अहाँ एलहुँ मिथिला मिररमे बात अपन रखलहुँ, तकरा लेल फेरसँ एक बेर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमरा सबके एकेटा बात कहै छी जे मिथिलाके संस्कृति, मिथिलाके कला, मिथिलाके जे किछु पूँजी छै अपन, ओहि पूँजीके बचबैके लेल एकरा आब कमर्शियलाइज केनाइ बहुत जरूरी अछि। आओर सब स्तरपर एहिके लेल बात होइ छै जे पिछला दिन जे प्रधानमंत्री मिथिलाके दौरापर छलाह हन आओर जनकपुर गेल छलाह हन, ओ तऽ हुनको जे छलनि हन से एकेटा स्लोगन छलनि हन जे ई तऽ सबसँ सांस्कृतिक कलामे ई सबसँ ऊपर अछि। आब सिर्फ एकेटा बात छै जे हम ई धरोहरके विश्वके बाजारसँ जोड़ी आओर विश्वके बाजारसँ जोड़िके हर एक बच्चामे एतेक पोटेंशियल अछि जे विश्वके कोनो बाजारमे ओ शीर्षस्थमे बैसिके जे छै से अपन कमाइ कऽ सकै छथि। एहि आशाके साथ जे कि बिहार सरकारमे आब ई इको सिस्टम डेवलप भेलै हन जतऽ कि अपन हर मैथिल अपन झण्डा गाड़ि सकै छथि। हमर शुभकामनाके साथ हम फेर एक बेर सबके ई मिथिला मिररके आभारी छी जे हमरा ई बातके मौका देलथि, अपॉर्चुनिटी देलथि जे हम अपन बात राखि सकी। आओर अपने सबके कखनो कोनो बिन्दुपर अगर हमर आवश्यकता हुए, सहायताके जरूरत हुए तऽ हम सहर्ष तैयार छी। जी, निश्चित रूपसँ धन्यवादके पात्र सर अहाँ छी। पूरा मिथिलाके दिससँ जे छै से मिथिला मिरर अहाँके धन्यवाद ज्ञापित कऽ रहल अइ जे एतेक बड़का पदपर जा कऽ आओर मिथिलाके लेल अहाँ सोचै छी, मिथिलाके लेल बजै छी। सहर्ष अपन ईमेल I D दै छियनि, कहै छियनि जे अहाँ हमरा लिखू। पूरा देशके लेल तऽ नहि, लेकिन कमसँ कम मिथिला बिहारके लेल हम सतत तैयार छी। तऽ एहिसँ बड़का जील जे छै से एहिसँ बड़का जीवटता नहि भऽ सकै छै शायद एकटा ब्यूरोक्रेट्समे। सहयोगी राजीव ठाकुरके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अहमदाबाद।